क्लासेज के 20वां स्थापना दिवस समारोह मनायल गेल। शेखर क्लासेज के 20वां स्थापना काफी धूमधाम से मनाओल गेल। एहि मौका पर कई गणमान्य लोग मौजूद छलाह। होना चाहिए कि लोग ऐसे ही सेल्फलेस अगर होंगे जो अपने बारे में कम सोचेंगे। क्षेत्र में हर विभाग में हम कतौ न कतौ केंद्रीय विश्वविद्यालय दर्जा भेटक चाही और एहिठाम हाईकोर्ट के बेंच भऽ जाए। उत्तर बिहार के लोग बहुत बड़ा उपकृत। कहलियै कोई भारी बात नहीं, मिथिला देशे हम उत्तर बिहार के लोग के ई जाम भेटै छै। एकरा 3-3 दिन साधारण केस में तो हाईकोर्ट के बेंच। हम कहलियै जे दुनिया के एहिठाम राज मैदान अंतरराष्ट्रीय खेल मैदान होना चाहिए। अंतरराष्ट्रीय खेल मैदान यदि हेतै तो दुनिया के खिलाड़ी दरभंगा के धरती पर हेतै, मिथिला के जाने वाला है। दरभंगा राज मैदान अंतरराष्ट्रीय खेल मैदान हो। हम लागल छियै जे अयोध्या में अखन कोर्ट के निर्णय भेलै हँ। I take an oath, or I would suggest my friends from media to please cover this, कि without nature nothing can be smart, whether it is smartphone, smart TV or smart man. The world going towards smart man, I hope it will devastate unless and until we go with these nature. And there is no plastic, this is nature. So that's why our students, hats off to some of my students. I would mention Rakesh, I would mention Dharmendra, Keshav, Shubham, and many more. And especially the girls for painting all the pots. So it is a humble initiative. I request honored guests to please kindly follow this and follow to take this forward in your college as well. और लोकसभा में जहन एहि विषय के एयरपोर्ट संबंधित विषय के उठायल गेलै तऽ ओहिठाम तकर बाद 126 करोड़ रुपया एकरा उपलब्ध भेलै हन। एकर अलग अखन तऽ ई लीज पर चलतै, जे सैनिक के जे छै सेना के, तऽ ई लीज पर 5 साल चलतै, तकर बाद ई अपन एस्टेब्लिश एयरपोर्ट हेतै। तऽ एहि बच्चाके वास्ते ओहि छात्र छात्रा जे एहिठामका मिथिलाके देश विदेशमे रहैवलाके वास्ते काज हम कऽ रहल छी। जे समय हमरा भेटल तऽ एयरपोर्टके निर्माण होइ छै। एहिठाम सुपर स्पेशलिटी 210 बेडके निर्माण कार्य भऽ रहल है। एकरा हम 4-5 महीनाके अंदरमे एहिठामका लोकके ओहो तैयार कऽ के देबऽ जा रहल छी। 210 बेडके सुपर स्पेशलिटी। और अखन जे जामके समस्या छै दरभंगामे, तकरा वास्ते अखन रेलवेके कमिटीमे मेंबर हमरा बनायल गेलै हँ। तऽ हम ओहि बातके उठबैत रहलियै हँ। तऽ ओहि बातके उठेलाके बाद रेलवे 8टा ओवर ब्रिज जे बनतै, ROB 8, एकरा वास्ते राशि राज्य सरकारके पुल निर्माण निगमके भेट चुकल छै। और हमरा लगैए जे मार्च तक एकर DPR बनि जेतै तऽ अप्रैल से हम अपना कार्यकालमे एकर जामोके समस्याके समाधान विद्यार्थी को और क्या चाहिए। आब एहिठाम छै कि सबसँ बड़ा बात छै, हम जे कहलहुँ जे पिछड़ल पिछुआयल मिथिला रहि गेलै। आब जे रेलवे लाइन सकरी हसनपुर के 22 फरवरी 74 के जकर शिलान्यास भेल छै, ओ अखन तक मात्र हेरनगर बाबा कुशेश्वर तक नहीं पहुँच सकले हैं। ओहि बात को हम उठा रहलियै हँ कि भाई एकरा हसनपुर जाना चाही। और जहाँ मिथिला के लोग में जतेक रास ई गरीबी छै, तकर कारण छै जे एहिठाम कोनो उद्योग कारखाना किछु छैहे नहि। तऽ एहिठाम लोग जन्म घर में लेलक और सीधे कहलक चल आब दिल्ली पंजाब चलना छै। तऽ हम कहलियै हँ, एहि पार्लियामेंट में भी हम विषय के उठबैत रहलियै हँ जे मिथिला के वास्ते एहिठाम किछु योजना होना चाही। तऽ आब मिथिला लए एहिठाम तऽ अहाँके एकरा चाही ट्रेन सुविधा, चूँकि ई करोड़क करोड़ लोग सब महानगर में मिथिलावासी रहे। जहाँ अहाँ चल जायब, विदेश तक चल जायब, अमेरिका इंग्लैंड में तऽ मिथिला अहाँके भेटत। तऽ मिथिलाके लोग पूरे विश्वमे छायल छै।